पूरा सुरक्षा प्रोटोकॉल के संग जे छै से एहि जगह पर मे देख रहल छी अहाँ। स्टेशन पर मे पूरा सुरक्षा प्रोटोकॉल छै। सामने अहाँ सबके नहि देखा हैत जे प्रशासन जे छै से एहि जगह पर मे उपस्थित छै और एहि जगह पर जे छै से पूरा हुनकर जे छै सुरक्षा के राखैत, ध्यान में राखैत एहि जगह पर जे छै से हुनकर एखन जे छै से आब यात्रा हेतनि और एखन ओ दरभंगा से जेता। एहि बीच जे छै से हमसब एखन लाइव जे छै से अहाँ सबके दर्शन करा रहल छी। जय मिथिला, स्वागत कऽ रहल छी। एखन हमसब दरभंगा स्टेशन पर सँ। बता दी जे आरएसएस प्रमुख मोहन भागवत जी जे छथि से 4 दिवसीय बिहार दौरा पर में आयल छलथि ये, जाहिमे 2 दिन ओ मिथिला में बितेलथि। ओहि 2 दिन में आइ जे छै से दरभंगा में बितेलथि, अर्थात आइ 28 नवम्बर के ओ दरभंगा में रहलथि और दरभंगा में नागेंद्र झा स्टेडियम में जे छै सो आरएसएस के जतेक भी कार्यकर्ता सबके छथि हुनका सबके संबोधन केला। संबोधन करैत कहला जे धर्म परिवर्तन नहीं करी, अर्थात जे हिंदू धर्म छै ओ हिंदू धर्म के जे छै से परिवर्तन नहीं करी। ई संबोधन कहैत करैत एखन हमसब पहुँचल छी स्टेशन पर और स्टेशन पर जे छै से मोहन भागवत जी दिल्ली के लेल पुनः आइ जे छै से रवाना भऽ रहल छथि और तही के संदेश अपने सबके बीच पहुँचेबाक लेल हमसब उपस्थित छी। सामने अहाँ सबके ओनाही स्क्रीन पर में देखैत हैत जे प्रोटोकॉल जे छै से प्रोटोकॉल के माध्यम से ओनाही जे छै से मानि लिअ प्लेटफॉर्म पर में पूरा सुरक्षा व्यवस्था से प्रोटोकॉल बनायल छै और प्रोटोकॉल के बीच जे श्री मोहन भागवत जी के जे छै से ट्रेन के तरफ लऽ जायल जा रहल छनि और ट्रेन पर चढ़ला के बाद ओ पुनः एक बेर संदेश देलथि। हालांकि विपक्षी दल के कहना में ई छै जे बीजेपी जे छै से 2024 के चुनावक अपन रणनीति तैयार कऽ रहल छथि। चूँकि विपक्षी दल के कहनाम छै जे आरएसएस अर्थात बीजेपी और बीजेपी अर्थात आरएसएस, जहाँ तक बात सत्य छै से अहाँ सब नीक जकाँ बुझैत हेबै। अगर ई बात सत्य छै तऽ कमेंट में अवश्य हमरा सबके बतायब। लेकिन बता दी जे विपक्षी दल के ई आरोप लागि रहल छै जे चुनाव जे एखन जे मोहन भागवत जी दरभंगा में बिहार के दौरा पर में छलथि ये, ताहिमे हुनकर सबके ई कहना भऽ रहल छनि जे 2024 के जे छै से चुनाव के भाजपा अपन तैयारी में लागि चुकल छथि और ओही बीच जे छै से मोहन भागवत जी वएह के संबोधन करे के लेल जे छै से बिहार उपस्थित भेल छलाह, जाहिमे 2 दिन बिहार के आन-आन जगह पर में रहला और 2 दिन मिथिला में रहला और मिथिला में जे छै से आइ दरभंगा में छलाह। दरभंगा में हुनकर जे छै से बहुत भाषण भेलनि। जतेक भी आरएसएस के मेंबर सब छथि, जतेक भी राष्ट्रीय स्वयं सेवा समूह के जे व्यक्ति सब छथि, हुनका सबके जे छै से ओ एकटा बड़ी नीक ज्ञान देलथि जे हमर अहाँके पैतृक धर्म अइ, जे हमर अहाँके पैतृक धर्म अइ तकरा कमसँ कम परिवर्तन नहि करी। चूँकि जे प्राचीन समयमे जे किछु पुरान शासक सब द्वारा परिवर्तन करवायल गेल छल यऽ, तकरा सबके आब जे मानि लिअ जे हिन्दूके मुसलमान जैन एहि सब धर्ममे परिवर्तन करायल गेल छल, चाहे ओ जाहि रूपसँ देखल जाय। हालाँकि एकटा कश्मीर परमे एकटा फिल्म सिनेमा निकलल छलैए और ओहिमे ओहिना देखायल गेलैए सबटा चीज जे मानि लिअ कोना जे छै से धर्म परिवर्तन करायल जाइ छै। तऽ ई सब चीज पर मे नहि जाय और अपन जे सनातन धर्म यऽ तही के संग हमेशा जुड़ल रही और वएह पर मे जे छै से अडिग विश्वास राखी। चूँकि सबसँ पुरान सनातन धर्म छै और ओहि सनातन धर्म के हम अहाँ जे छै से पुजारी छी। हमर अहाँके वास्तविक धर्म सनातन धर्म अइ। इएह सब कहैत जे छै से एखन ओ स्टेशन पर मे आयल छथि और स्टेशन पर मे जे छै से विदा भऽ गेल छथि दिल्ली के लेल और पूरा सुरक्षा प्रोटोकॉल के संग जे छै से हुनका लऽ जायल जा रहल छनि। सुरक्षा प्रोटोकॉल के संग जे छै से एहि जगह पर मे देख रहल छी अहाँ, स्टेशन पर मे पूरा सुरक्षा प्रोटोकॉल छै। सामने अहाँ सबके ओनाही देखैत हैत जे प्रशासन के टीम जे छै से एहि जगह पर मे उपस्थित छथि और एहि जगह पर मे जे छै से पूरा हुनकर जे छै सुरक्षा के ख्याल के राखैत, ध्यान मे राखैत एहि जगह पर जे छै से हुनकर एखन जे छै से आब यात्रा हेतनि और एखन ओ दरभंगा सँ जेता। एहि बीच जे छै से हमसब एखन लाइव जे छै से अहाँ सबके दर्शन करा रहल छी मोहन भागवत जी के जे दरभंगा स्टेशन पर मे सुरक्षा पूरा सुरक्षा प्रोटोकॉल के संग जे छै से एहि जगह पर मे उपस्थित भेला हन। अहाँ सबके स्क्रीन पर ओहिना देखैत हैत जे सामने जे छै से गाड़ी के गाड़ी एहि जगह पर मे आबि रहल छथि और एहिठमा सब जे छै से बिहार पुलिस से लऽ कऽ और बी एस एफ सब गोटा जे छै से एहि जगह पर मे पूरा सुरक्षा प्रोटोकॉल के संग और एखन जे छै से अहाँ सबके ओनाही देखैत हैत जे मोहन भागवत जी पहुँच गेल छथि और हुनका पूरा जे छै से मानि लिअ सुरक्षा के बीच ट्रेन के बॉगी तक पहुँचायल जा रहल छनि। आगामी अपडेटके लेल लगातार अहाँ सबके एकटा निवेदन करब जे जे गोटे चैनल पर मे नव छी से चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ, आओर जे गोटे फेसबुक पेज पर मे देख रहल छी ओ फेसबुक पेजके फॉलो कऽ लिअ। आओर सङ्ग सङ्ग एकटा निवेदन आओर करब जे सबगोटा वीडियो तऽ देखै छी लेकिन ओकरा शेयर नहि कऽ पाबै छी, हुनका सबसँ हाथ जोड़ि निवेदन करब जे वीडियोके अधिकसँ अधिक शेयर कऽ ली। आओर ई जे आगामी जे हमर सबके वीडियो रहत से दरभंगा स्टेशनके जे सुन्दरता छै, सौन्दर्यकरण छै, तही पर मे आधारित रहत। तऽ ओहोके लेल अहाँ सब लगातार अपडेटक लेल बनल रहू। जय मिथिला, जय मैथिली।